टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। शनि दिन मात्रै देशभरि 323 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देशक विभिन्न क्षेत्र में केने परीक्षण के क्रम में 323 गोटे के कोरोना संक्रमण देखल गेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने छथि। एहि संगे नेपाल में कुल कोरोना संक्रमित के संख्या 3235 पुगल मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा जानकारी देलनि। अहिना कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में डोल्पा जगदुल्ला गाउँपालिका 3 के 58 वर्षक पुरुष रहल छलथि। नेपालगंज से डोल्पा पुगल हुनकर क्वारेंटाइन में रखने किछ दिन बाद होम आइसोलेशन में राखल गेल समय जेठ 20 गते हुनकर मृत्यु भेल छल। मृतक के स्वास्थ्य संकलन क कर्णाली स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान कोरोना परीक्षण के लेल पठाओल गेल छल, जाहिमे शनि दिन आयल हुनकर पीसीआर रिपोर्ट पॉजिटिव देखल गेल अछि। तहिना धनगढ़ी 4 की 55 वर्षक महिला के सेहो कोरोना के कारण मृत्यु भेल मंत्रालय के प्रवक्ता देवकोटा जानकारी देलथि। अखन धरि कोरोना के कारण 13 गोटे के मृत्यु भ चुकल हुनकर कहब अछि। वर्षीय महिलाहरू र 38 र 45 वर्षीय 2 जना पुरुष। त्यसैगरी कोशी अस्पतालको प्रयोगशालामा गरिएको परीक्षणमा 1 जनाको पोजिटिभ आएको छ। उहाँ सप्तरीका हुनुहुन्छ, बोडे बसाइका 50 वर्षीय पुरुष। त्यसैगरी भरतपुर अस्पताल कोभिड-19 प्रयोगशाला राष्ट्रिय पन्छीरोग अन्वेषण प्रयोगशालामा गरिएको परीक्षणमा 3 जनाको पोजिटिभ आएको छ। उहाँहरू सबै नवलपरासी का हुनुहुन्छ। त्यसैगरी राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुमा गरिएको परीक्षणमा 120 जनाको पोजिटिभ आएको छ। भक्तपुर कमल विनायकका 1 जना 31 वर्षीय महिला, धनुषा देउपुराका क्वारेन्टाइनमा रहेका 8 जना व्यक्तिहरू, 19 देखि 54 वर्ष उमेरका पुरुषहरू। त्यसै गरी कपिलवस्तु महाराजगञ्जका 39 जना 6 महिने बालिकादेखि 55 वर्ष उमेरसम्मका महिलाहरू हुनुहुन्छ 7 जना। त्यसै गरी 4 वर्षीय बालकदेखि 53 वर्ष उमेरका पुरुषहरू हुनुहुन्छ 32 जना। त्यसै गरी काठमाडौँ महानगरपालिकाका 4 जना हुनुहुन्छ, 31 र 35 वर्षीय 2 जना महिला र 36 र 46 वर्षीय पुरुषहरू हुनुहुन्छ। यसरी नयाँ सङ्क्रमितको कुल सङ्ख्या आजको पछिल्लो अपडेटमा 323 जना, उहाँहरूमध्ये 286 जना पुरुष र 37 जना महिला। जम्मा देशभरका सङ्क्रमितहरूको कुल सङ्ख्या 3235 पुगेको छ। र फेरि कोभिड-19 पोजिटिभ भएका व्यक्तिहरूको मृत्यु भएको खबर छ, दुःखद खबर। डोल्पामा गत जेठ 21 गते रातिको 2 बजेतिर एकजना व्यक्ति 58 वर्षीय पुरुष जो जगदुल्ला डोल्पाका हुनुहुन्छ, उहाँको 16 गते सुर्खेतबाट जानुभएको, 18 गते डोल्पा पुगेर क्वारेन्टाइनमा रहनुभएको थियो र 21 गते राति 2 बजे यानि कि बिहानको 2 बजे सबेरै मृत्यु भएको छ। उहाँ दमको रोगी भनेर हामीलाई जानकारी प्राप्त भएको छ। कर्णाली स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमा भएको टेस्टमा पोजिटिभ आएको हो र कर्णाली स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानबाटै त्यहाँ चाहिँ कन्ट्याक्ट ट्रेसिङको लागि र अन्य सहजीकरणको लागि विशेष टोली जाँदैछ। हामीलाई कर्णालीबाट यो खबर प्राप्त भएको छ। त्यसैगरी सेतीमा प्रयोगशालामा गरेको परीक्षणमा 55 वर्षीय महिला जो धनगढी 4 की हुनुहुन्छ, उहाँ डायलाइसिस गर्नुहुन्थ्यो, किडनीको बिरामी, मृगौला रोगबाट ग्रसित हुनुहुन्थ्यो। जेठको 23 गते बिहान सेती अस्पतालमा डायलाइसिसको लागि आउनुभएको थियो र करिब त्यो दिनको 12 बजे, 23 गते हिजो 12 बजे दिउँसो उहाँको डायलाइसिस गर्दै गर्दा मृत्यु भएको हामीले जानकारी पाएका छौँ। उहाँलाई कोभिडका अन्य सिम्टमहरू नदेखिएको तर मृगौलाको रोगी हुनुहुन्थ्यो। अहिना अखन धरि देश में पीसीआर विधि से 92,477 आ 1,37,435 गोटे के आरडीटी विधि से परीक्षण कयल गेल अछि। देश में 1,68,031 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि तऽ आइसोलेशन में रहल सबक संख्या 2,857 पुगल छथि। अहिना अखन तक 357 गोटे नीक भऽ कऽ डिस्चार्ज सेहो भेल छथि। प्रदेश 2 में कोरोना संक्रमित के संख्या 1000 से बेसी पुगल अछि। आइ प्रदेश 2 में थप 83 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि कयल गेल अछि। एहि संगे प्रदेश नंबर 2 में कोरोना संक्रमित के संख्या 1064 पुगल अछि तऽ शनि दिन कयल गेल पीसीआर रिपोर्ट अनुसार प्रदेश 2 के 83 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल प्रदेश 2 के स्वास्थ्य निर्देशनालय जानकारी देलक अछि। धनसा में करंट लागि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। धनसा के मिथिला बिहारी नगरपालिका 5 के 5 में करंट लागि कऽ व्याह ठाम के रहनिहार 50 वर्षक चंद्रदेव शाह के मृत्यु भेल अछि। शाह आइ सबेर में खेत में मोटर चलाबऽ गेल समय करंट लागल में हुनकर मृत्यु भेल। इलाका प्रहरी कार्यालय धनुषा धाम के प्रहरी निरीक्षक सुमन थापा जानकारी देने छथि। प्रमुख प्रतिपक्ष के भूमिका में रहल नेपाली कांग्रेस कर मिनाह के मांग करैत आइ वीरगंज में विरोध प्रदर्शन केलक अछि। नेपाली कांग्रेस पर्सा क्षेत्र नंबर 1 लॉकडाउन में जनता के सहूलियत देबऽ पर मुदा सरकार उल्टे कर वसूली जारी केने सूचना के विरोध में आए दिन के 12 बजे से 1 बजे धरि वीरगंज के आदर्श नगर चौक में विरोध प्रदर्शन कयल गेल छल। विरोध प्रदर्शन में सहभागी कांग्रेसक नेता कार्यकर्ता लॉकडाउन अवधि भरि के कर, बैंक ब्याज तथा बिजुली के बिल माफ कर पर मांग सहित के अंकित प्ले कार्ड लिख कऽ प्रदर्शन केने छल। आदर्श नगर चौक में सामाजिक दूरी कायम कऽ ओ सब सरकार विरुद्ध प्रदर्शन केलनि तऽ अहिना विरोध कार्यक्रम के नेतृत्व केने कांग्रेस पर्सा क्षेत्र नंबर 1 के अध्यक्ष विजय सराफ लॉकडाउन अवधि भरि के कर, बैंक ब्याज आ बिजुली बिल माफ कर मांग केने छथि। लॉकडाउन में संपूर्ण व्यवसाय धराइशी भेल अवस्था में रहल हुनकर कहब अछि। एहिसँ प्रभावित के सरकार राहत देबाक चाही मुदा उल्टे सरकार कर बुझावत ताकेता कहि रहल उचित नहि अछि हुनकर कहब छल। लॉकडाउन अवधि भरि के कर, बैंक ब्याज आ बिजुली बिल मिनाह सहित के जनता के समस्या यथाशीघ्र समाधान कर सेहो मांग केने छथि। अध्यक्ष सराफ कहलनि लॉकडाउन से व्यापारी, निजी व्यवसायी, आम जनता समस्या में पड़ल आ यथाशीघ्र समस्या के समाधान क देब मांग करैत पहिल चरण अंतर्गत के विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिमे सरकार नहि सचेलनि तऽ थप दोसर चरण के विरोध के कार्यक्रम कर हुनकर कहब छल। विरोध प्रदर्शन में सहभागी सब अर्थमंत्री राजीनामा दे, जनता मार्न पाइँदैन, बिजुली शुल्क नागरिकले तिर्नु पर्ने कर मिनाह गर लगायत के नारा लगौने छल। सरकार नागरिक के समस्या यथाशीघ्र संबोधन नहि केलनि तऽ कड़ा संघर्ष में उतर सहभागी सब चेतावनी सेहो देने छथि। तहिना आदर्श नगर के मुख्य चौक में कांग्रेस के प्रदर्शन भऽ रहल समय व्यापक रूप में प्रहरी सेहो परिचालन कयल गेल छल। विरोध कार्यक्रम में नेपाली कांग्रेस पर्सा सभापति अजय द्विवेदी, पार्टीक युवा नेता एवं पूर्व सांसद अनिल रुंगाटा, क्षेत्र नंबर 4 के क्षेत्रीय अध्यक्ष श्याम पटेल, नेवी संघ के केंद्रीय सदस्य एवं पार्टी के जिला कोषाध्यक्ष इम्तियार आलम, नेवी संघ के जिला अध्यक्ष विकास तिवारी, पार्टी के नेता जगत प्रसाद कानू लगायत के सहभागिता छल। टुडे समाचार में छोटछिन व्यावसायिक विश्राम। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। होइन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला होइन क्या, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला, अखण्डवाला कि मेरुदण्डवाला, शक्तिवाला कि भक्तिवाला, जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ, चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। एकछिन एकछिन एकछिन, फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत है साहब। बाँकीका समाचार। बुटवल के कोरोना विशेष अस्थायी अस्पताल में भर्ना कयल गेल 27 गोटे कोरोना संक्रमित के पीसीआर परीक्षण बिना घर घुरौने आयल। संक्रमण देखल गेलाक बाद भर्ना केने ओ सबके आइ परीक्षण बिने डिस्चार्ज कयल गेल अछि त डिस्चार्ज कयल गेल सब में रूपन्देही के 18 आ कपिल वस्तु के 9 गोटे रहल छथि। ऐसा आगा 14 दिन आइसोलेशन में रहल बाद लगातार 2 बेर के पीसीआर परीक्षण केने रिपोर्ट नेगेटिव रहल के बादे ओ सबके अस्पताल डिस्चार्ज करैत अछि, मुदा ओहन किछु नहि करि कऽ ओ सबके घर पठौने छथि। स्वास्थ्य मंत्रालय के नया निर्देशक अनुसार कोरोना संग मिलल लक्षण नहि देखला से डिस्चार्ज केने लुम्बिनी प्रादेशिक अस्पताल बुटवल के प्रवक्ता डॉक्टर विष्णु गौतम कहलनि। जेठ 20 गते जारी केने निर्देशक अनुरूप पीसीआर परीक्षण नहि कऽ घर पठेनी अछि। एहिसँ आगा संक्रमित के डिस्चार्ज केने समय संचारकर्मी सबके खबर कर प्रचार कर, मुदा एहि बेर अस्पताल किछु नहि कऽ नुका छुपा कऽ डिस्चार्ज केलक अछि। घर पठेने सबके स्थानीय तहक स्वास्थ्य केंद्रीय निगरानी कर भेलासँ एहिके अन्यथा नहि लेब डॉक्टर गौतम के कहब छल। मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी समझौता सांसद से अनुमोदन नहीं कर कहैत शनि दिन काठमांडू में प्रदर्शन भेल अछि। काठमांडू के माइती घर मंडला में नेपालक लेल नेपाली अभियान लगायत युवा संगठन सब एमसीसी खारेज कर मांग करैत नारा लगबैत विरोध प्रदर्शन केने छथि। ओ सब एमसीसी राष्ट्रीय घात हित में नहीं रहल कहैत सरकार विरोधी नारा लगौने छल। एमसीसी समझौता राष्ट्रीय घाती रहल दावी सहित वही के पारित कर नहीं सक कहैत सदन आ बाट में सेहो विरोध प्रदर्शन कयल गेल छल। सरकार सांसद के जारी अधिवेशन से एमसीसी पारित कर तैयारी कर रहल अछि। बेस त टुडे समाचार अभी के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।